हो जब से खोललहुँ हम दोकान उधारी लऽ गेल सब सामान। हो जब से खोललहुँ हम दोकान उधारी लऽ गेल सब सामान। हो जब से खोललहुँ हम दोकान उधारी लऽ गेल सब सामान। घचिया के बेटा बेटी सब खाली जखन आबै रहा तखन कहै उधारी दिया ना, उधारी दिया ना, उधारी खा खा के देखा के ना दोकान के सब खाली कऽ देलक। आँय कतेक हम कोचि के सामान भरने छलहुँ, रेक सबके सबके खाली कऽ देलक, सबटा रेक खाली भऽ गेलै। आ ई 4 गो कुरकुरा लऽ कऽ बैठल रहै छी, टुक टुक तकैत रहै छी लोक सबके, लोक सबके टुक टुक ताकैत। आ पाइ मांगै लए जाइ छी, ए धचिया बेटी यार ना, तऽ कहै कन कि है लैये लेबा, हम कोनो भागि जेबा, दैये देबा कि हम कोनो भागि जेबा, बुझियौ तऽ। आँय आधा आदमी तऽ उधारी खा खा के दिल्ली बम्बई भागि भागि गेल, आ आधा आदमी तऽ नैहर ओ गरने है, नैहर ओ गरने है। अब हम जइयै दिल्ली बम्बई के उधारी मांगै लए। आँय आ गाँव के लोक सब तेहन भऽ गेलै से उधारी बिना रहले नहि जाइ है ओकरा सबके, उधारिये खाली जखन तखन मांगैत रहै। आ नहि दियौ तऽ गाँड़ मुँह फुला लेता, गाँड़ मुँह फुला लेता आ कहता कि काल्हि से एबे नहि करब दोकान। तैया गे तैया सासुर में काम करते करते मर सराय छी, मर सराय छी, एक तऽ अतेक घोघ तानि कऽ राखू। नैहर में जे रहल छली कुमारि में तऽ ओनाहिते हम छट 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 करै छली। गे माय गे, कोइ देख लेतै तऽ की कहतै? सुना के घरवाली के रहे के अहीं बुझा तऽ भोग तानि कऽ चलऽ पड़े। तऽ ई काम के चक्कर से हम छी कटने फिरैत रहै छी, काम के डरे छी कटने घुरै छी। ताहि दुआरे सोचलियै कि सासुर में तऽ हमरा करऽ पड़े है बड्ड काम, ताहिसँ हम नैहरा चलि जाउ आ नैहरा जाकऽ आरामे आराम रहतै। हाँ लेकिन मर्दाबा के सीधे मुँह से जे कहबै कि जाय दिअ हमरा, तऽ नहि मानतै, नहि मानतै। हमरा एहिके खातिर कोइ ना कोइ बहाना जरूर करऽ पड़तै। हाँ जाइ छी कोइ ना कोइ बहाना बना कऽ कहबै जाय दिअ हमरा, भुगतान दे पहिले। मरबै गाय, मरबै गाय, मनुख छा कि जानवर छा? आँय, भैया ना जे झुनके चला हम किया हरा शंख जका कथले कानै छा? आँय, मरबै दोकान पर आबि के देखा कान नाइ केनाइ देखा घो घो कर लू गे हरा संग गे दोकाने पर आबि के कान नाइ होय हो तोरा। कहू ना घो घो कर के बात करू। नहीं नहीं तू तो आइ काल्हि के मौगी छा ना भाई, घोघ तन के बात कर बात करैया। कहलिए है की भेलो? है वो बाजबे के नहीं भैया, के डिब्बा मारबो मार कपारे में दियो, फाड़ि देबो। एक तो दुखे मर रहल छै, ऊपर से अहाँ मार दियो, मार दियो हमरा। दुखे मर रहल छी। हाँ। गे कोन एहन दुख तोरा पड़ि गेलौ से तू दुखे मर जा? तोर से मरल हो अखन की? आँय तोर से त केहन के लहला करे हो कन दोकान पर बैसल हो। हमर से बहुत पता जिंदे है के, बुझी। हमर से क्यों मरतै? मरबै। हाँ खलियो। की कहै छै गे? हमर बाबू। बाबू मर गेलौ? बाप रे बाप, यो बुढ़बा के अखन टा मरनाइ चलै। आय एक तऽ दोकान में उधारी पूरा छिटल या, ओकरा समटनाइ हमरा बहुत मुश्किल पड़ि गेल। अब पैसा एकाएक कतऽ से एतै? 50-25 हजार रुपैआ से हम ओकर क्रियाक्रम करबै हो मरतौ भाय। तोहर बाप, हमर बाप किया मरत? हमर बाप तऽ कहिया नहि मरलै, ओकर बरखी है की? आँय? नहीं यौ। तऽ के मरि गेलौ? माय मरि गेलौ? यो हमर बाबू के झबरा कुत्ता काटि लेलकै यौ। झबरा कुत्ता? मरबै झबरा कुत्ता किया काटि लेलकौ? यो मोर मैदान गेल छलै हमर बाबू, आ कतऽ से ने कतऽ से दूगो पागल झबरा कुत्ता एलै, हमर बाबू के छावा में हबक लेलकै, गुद्दा नोच लेलकै यौ। तोरी बहिनी। हाँ। हमरा जाय के, हमरा बाबू के देखा जाय के, हमरा जाय के, बाबू के देखा जाय के, नहीं तो मर जाब हम गई मैं गए। बाबू के देखे ला जेबही? हाँ, ये हम नहीं हट जाब यो, ये हम नहीं हट जाब यो, गई मैं गए। जा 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 गैया ना किया करे छै? लोग सब देखे है, रोड पेरा चले है, सा देखे नहीं छी लोग सब देखे से से के ये ना मारतै। बाबू। गई धैरत बा, धैरत बा। गई, गई, झबरा कुत्ता तोरा बाबू के काटे लेलकै तऽ कहीं भिंडी जाके झड़वा लेतै। नहीं ये हमरा कहा नहीं याद करे बाबू के फोफी दाय, फोफी दाय, हम मरबै। केना कर सकै छी यौ? तऽ की विचार हो जाय के विचार? हम हाँ नहीं हट जाब। नहीं हट जाब। अखनी के अखनी हम नहीं हट जाब। जो तोरी जाय, गला। नहीं हट जाब, जाय दियो। तऽ जो ने तऽ हमरा की कहै छै। 20 रुपया दू हम टेम्पू भाड़ा दऽ देबै। हर एक अखन अपने हम तेरे गम गानै छी दोकान। अच्छा, नहीं दिया यहाँ, हमरा जाय दियो बाबू हो, अबे तोर बेटी हो। गे, बर्तन सब मजली गए आय? कहले किया? की कहै छै? बर्तन माजी के है। माजिए के। चूल्हा नीप लेब। चूल्हा नीप लेबै। अंगना घर से बाहर लेब। बाप रे। आ कथी के गाय माल के सानी से लगा देबै, सबटा काम कऽ लेब। हम काना के चक्कर में सबटा काम बिसरि गेलियै, बुझलौ? सबटा काम धंधा कर लेब अंगना घर के। बहुत जाइ छी बाबू हो। गाय गाय, सुन गाय, बुझ एको अथी सुनलकै मौगी आय आ ये हमरा पर सोच के जे जाए ना, हम एम्हर दोकान देखिए कि हम भाई चूल्हा चौका करे ला जाइए। ई मौगी तऽ यार हमरा माथा पागल कऽ देत, माखदा पागल कऽ देत। एक दोकान लागि के हमरा माथा पागल रहैया आ ई मौगी देखा के ना हक हा डका के देखा काने के लै आ कहलकै हमरा बाप के कुत्ता काटि लेलक आ से चलि गेलै। आब नहीं रह, आब सब चूल्हा चौका हमरे करऽ पड़त, बर्तन बासन सबटा माजे पड़त। की करबै, आब दोकान बंद कऽ के जाइए पड़तै। हम हई राजा जी के पतरी पीरिया, पिया हमार फूल गेनमा हो। हम हई राजा जी के भौजी आय। कॉपी दाय। भौजी, ए भौजी। दाय के दाय। केना? बस अहाँके याद करै छलियै। हमरा? हमरा ने कैली हमरा। ताहि दुआरे तऽ आबि गेलियै अहाँ लग भौजी। अहाँ याद केलियै, हम चलि एलियै। देखलियै आय, कनि गोर लागै छी। खुश रहो, खुश रहो। कहली कि सब ठीक है ना? सब ठीक है, एकदम सास, बढ़िया। ससुर? सब ठीक छै। आ पाहुन? हाँ, ओहो ठीक छथिन, ओहो अपनो ठीक छथिन। अकेले किया अच्छा, एलियै हँ? पाहुन के साथे ने लेके अयतियै रा। हुनका साथे केना लऽ कऽ अयती मागे? हुनका साथे केना लऽ कऽ अयती हम? ओ तऽ सबटा भंडा खुलि जेतै हुनका सामने। की कहियै, की कहियै? पाहुन के बारे में पूछै छियै? हाँ, पाहुन के बारे में। हुनका लऽ कऽ केना अबियै? कियाकि तऽ ओ तऽ गेलखिन सिमरिया मास्क रह। सिमरिया मास करे? हाँ। लोक जाहे कार्तिक में मास करेला सिमरिया, आ ओहिसे पहिले ही चलि गेलखिन। फंस गेलियै हम, फंस। अच्छा, नहीं फंसबै। कहे कि जब लोग कार्तिक में मास्क करऽ जाए है ना, ओहिसे पहिले हमर घरवाला चलि अबै मास्क कऽ। ओ, से बात छै। हाँ। अच्छा, ठीक है। तऽ ओही दुआरे तऽ हम एलियै है कि हमर घरवाला एक महीना मास्क कर देता तऽ भौजी तर एक महीना हम नाच करब, नाच करब, बुझलियै? कहली कि बैठू, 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 बैठू। हाँ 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 बैठू, हम पानी दै छी ला। गई मैं, गई मैं, देखा तऽ बाप रे बाप। दाय। बाबू। कखन एलियै? गोर लगै छियै। नीके। बस अखन तऽ एते छी बाबू, हो एते छी। पानी दे। हाँ, ये भौजी। नमन ठीक छ? हाँ बाबू, बैठा न। ठीक छै, पानी पिया। अकेले किया रे? पानी पिया न अकेले। हम पीने छी पानी। अकेले एहि दुआरे एलियै कि तोहर पाहुन गेल छथिन अपने मास कर सिमरिया। ओ मास करऽ गेल छै? हाँ। तऽ तोरा छोड़ के गेल? बाबू, हम की करबै ओतऽ जाकऽ? बुझऽ तऽ तू ठीक छा ने? हाँ, हम ठीक छी। अच्छा बाबू, ला खा। नहि, हम नहि, हमरा नहि टूटैया चौके लिया। बाबू के चौक कहाँ है आब? बात पानी अहाँ पी के बजै रहै छी। छथिन बाबूजी। बात बोलै छी हौ। ई ला आ गुलगुलाबा, गुलगुलाबा आ भेलै। पूरा दाँत बत्तीसो देखा रहल, तू कहै छ चौक कहाँ यऽ? हैं। अब तो ने चिबायल जाइ छै अब चौक से। ला, चुपचाप खा। अच्छा, हम खा लेबै। ई सबके कोन जरूरी छलै? कोनो बिस्कुट खाइ नहि छथिन बाबूजी एतऽ पर? खाइ है, खाइ है। तऽ जब अयबै तऽ खाली हाथ हम चलि एबै भौजी? नहि हरै तऽ से की है, कुछ लऽ कऽ नहि हम एबै? तऽ बिस्कुट हम छै, मिठाई सब ने लऽ के दीदी। बाबू, मिठाई तोहर पाहुन जब अयतै ने सिमरिया से तऽ ओतै से लेने अयतै। तऽ 5 किलो लेके एबै ना? हाँ, जते कहबै अहाँ ओते लऽ कऽ अयथिन अपने। फेर कियाकि घर मास पर करऽ के गेल छथिन। घर पर फेर के हेतौ? घर दुआर में ताला मारि देलियै या बकरी पठरू के पोसिया लगा देलियै, तब कहलियै एक महीना बाद हम लेब। ए। हाँ, केहन ताहि तू दुआरे। अपने रही पोसै छला पोसिया लगा। कहली दाय। कते बात खोद खोद ये के दाय। पूछै है के बुझत तो। सुनू ना, कुछो बोलै छी अहाँ? बा, कहली कि घर द्वार सब चेंज लोग ही नहीं? चेंज होतै ना, नया पर बनलै तऽ चेंज नहि होतै? सही कहै छियै। कहली कि से हम खाना लगा दै छी। खाना पीना ये होते रहते। भौजी, कथी बनेलियै या? मछली भात। मछली भात? हाँ। दियो के दियो, ओतऽ मर्दबा खा खिबै छल हमरा खाली साग पात। हाँ, नैहर में खेबै मछली भात। बाहु गई, इएह दुआरे तऽ हम खाली नैहर में रहल चाहै छी गे माय गे। की भेल दाय, कुछो सोचै छियै? कहली अहाँ हाथ के मछली खेला बहुत बहुत दिन भऽ गेल है ना, ताहि दुआरे। आ कहली कि से खाना पीना खा लेब ना, हाँ। तकर बाद कनी बर्तन कल पर बहुते माजे के पड़ल छै, कनी साथे दुनू आदमी माजि लेब। आइए बर्तन माजे दुआरे तऽ हम भगलियै, अहाँ बर्तन माजे ला कहै छियै? केहन बात बजै छियै? हम मतलब कहली गो आइए, एहि घरके बेटी जाटी छी हम। आ अइली हम दू चारि दिन ला तऽ बर्तन हमरा से मजेबै यहाँ। तऽ की ई भऽ सब की पूछै छियै? बोल बुझ बर्तन बाबू, मजेला की हमरा करबै? कहना बर्तन कोई माजेला कह तऽ। कते दिन अभी दाय तू? हम बेसी दिन कहाँ रहबै बाबू? हाँ, जब तक तोर पाहुन नहीं तऽ बुझो ना 1 महीना 5 दिन। हम बुझलियै कि 2 दिन रहबही तू। 2 दिन में हमरा मन भरते। हाँ, भौजी जरे रहबै, हंसबै खेलबै। भौजैया से पटतै कि नहि पटतै सेहो नहि कहि। भौजी की? कहली की? की कहै छै? चल, खाना लगा दै छी, उठ। खाना पीना मछली भात है ना? अच्छा। हाँ, चलो ना, चल चल, निकालो खाना पीना यहाँ। चलो आ। खा ले बाबू, बिस्कुट खा लिया सब। अच्छा, हम खा लेबै। बाप रे बाप, 1 महीना कहै छै हम रहब, आ पटतै कि नहि पटतै भौजैया से से नहि कहि। अखनिते से कामर हवा आबै छै, कहाँ एकरा पटतै से नहि कहि। सही में लोग कहै छै कि औरत घर के लक्ष्मी होइ छै। आइ देख अहाँके, हमर कनिया रहै छल तऽ घर के सबटा काम काज कऽ लै छलै अपने से, हमरा कोनो चिंता नहि रहै छै। आँय, सोझे उठै छलहुँ, खाइ छलहुँ आ सोझे दोकान पर चलि जाइ छलहुँ। आइ मौगी जे चलि गेलै तऽ सबटा काम काज हमरा अपने करे पड़ैया। अंगना बहारै छी अखन। आँय, एक गेट बर्तन से राखल यऽ, ओकरा से माजैके यऽ। सब काम काज हमरा अपने करे पड़त। अब की करबै, करिए पड़तै। कहुना कहुना कऽ कऽ, कहुना कऽ कऽ करिए पड़तै। लेकिन एगो बात हमरा समझमे नहि आबैए, हमरा ससुरके कुत्ता काटि लेलकै आ हमर कनिया गेलै भेँट करै लए। आँय, आ हम नहि गेलियै, की कहतै हमर ससुर? आँय, बेटी आयल भेँट करै लए आ लेकिन जमाए नहि आयल, बुझियौ तऽ कते हिमताइवला बात कहतै। ताहि दुआरे जाइ छियै, अपना ससुरके भेँट घाँट कऽ आबै छियै, कऽ आबै छियै। बाजारमे 1 किलो सेब, आधा किलो अनार खरीद लेबै, ओन्हिएसँ भेँट घाँट कऽ के चलि अयबै। जे दैया के दैया, हम तऽ चाहै छियै कि हमर सब दिन एहने रहे, जेकि भरि पेट माछ भात खाओ, पसरल रहू, पसरल रहू। सासुरमे सब दिन हम करै छली काम आ नैहरमे आबि के करै छी भरि भरि दिन आराम। कते नीक लगै है के। हम तऽ चाहै छी एहने दिन हमर रहू, जेकि खाओ आ पसरल रहू। ई ने माछ भात साग पात सेहो नहि। भौजी, पानि पिया ने ये। आबै छी रे। जल्दी आ ना। जा, पानी ला लिअ। पानि। नीक बनल है मछली भात? बड टेस्टी, बड खाओ। टेस्टी। खाओ खाओ, नीक जकाँ खाओ। हम्म। बुझलियै ने, पहिले से अहाँ हैरियो गेली हँ। होइ गेल छी ना? हँ, हर तर सब देखाइया। की कहै छै, हमरा टेंशन होइत रहै छै कि हमर भैया भौजी। कथी के टेंशन करै छै ये? जेकर घर वाला कमासू रहतै तकरा चिंता कथी के होतै ये? चिंता इएह बात की कि हमर भौजी केना होतै, हमर भैया केना होतै, हमर बाबू केना होतै, सेह बात के चिंता। गे दाय गे दाय, एते हमरा सबके लेल अहाँ सोचै छियै? हम्म। कनिया। हाँ बाबूजी। आइ पेठिया लागल छै, कोन सब ई सब लेबै? दाय, अहीं कहियौ ने बाबूजी के, कथी खैबै ला के देत। दाय, कथी खेबही तू सब? हो बाबू। परोड़ लेबही कि करैला लेबही कि सजमनि लेबही कि साग लेबही? कथी साग सब्जी लेबा? साग सब्जी हम सासुरो में खाइते रहै छलियै। हाँ। अगर जाइ छै पेठिया नहि तऽ खस्सी के मांस लऽ लिहा। तऽ माछ तऽ खाइते छी, तऽ खस्सियो के खेबही? तऽ माछ खा लेले ने, खस्सी के मांस राति में खेबै। बाबूजी, की होतै? हाँ, खूब खस्सी के मांस आ माछ खिया खिया के एकरा चार चकेट बना दियो, लेमहान। ताकि घर वाला से झगड़ा लड़ाई। ये लेमहान, आबि गेलियै अहाँ? हट, चुप यार। है, हमरा की काहे बाबूजी? हाँ। आपको कतऽ कुत्ता काटा है? दिखाइए तो। हमरा थोड़े कुत्ता कतऽ, दुश्मन के काटे कुत्ता। की कहलिए? अहाँ के कुत्ता नहीं काटने है? हमरा नहि कटलक हँ, दुश्मन के काटो कुत्ता। मारबै। के माय के माय, बाबू सच बाजि देलकै। आब तऽ मर्दबा बुझि गेलै सच बात। हमरा मारि नहि दे, मारि नहि दे हमरा। मारबै। लिअ तो। आयो, केहन बात बाजै छी? अहाँके बेटी कहलकै कि हमरा बाप के कुत्ता काटि लेने है। एतऽ पर बैसू ने। हमरा नहि कुत्ता कटलक हँ, अहाँके ठकि लेलक हँ। ठक। पाहुन, पानी पीऊ, पानी पीऊ। हट हट हट। दाय गे, हमरा लग से केना हट। करै छियै यौ? हटाओ हमरा लग से। केना करै है ई? मर्दबा के माथा सटक गेलै। ए, मार ना। ए, सोझे सगद हम फोड़ देबो। नहि, नहि, नहि। आइ गे, तू काज के डर से तू ओतऽ से भागि गेले आ नैहरा में आबि के माछ भात चौकस जकाँ खाय लगल छै। हैं, आ तू हमरा की कहली दुकान पर जाके कि हमरा बाप के धबरी कुत्ता काटि लेलक? हाँ। हम दिगासा करे ला जाइ छी। हाँ, ठीक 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 ठीक, ठीक भऽ गेलै, ठीक भऽ गेलै बाबू। ठीक, अहाँके कुत्ता काटने छै? हमरा कुत्ता नहि काटै, दुश्मन के काटै कुत्ता। भाग! क्या काटै? दुश्मन के, दुश्मन के अहाँ के काटलक? नहि, हमरा नहि काटलक। नहि, नहि काटलक? नहि, नहि। तऽ यहाँ के बेटी जे कहलक। दाइ, तू कहै छलै सिमरिया गेलै। बाबू हमरा कहने रहे सिमरिया जायब, हम किया नहि गेली? कि ओतऽ आबि जेतै? आँय? आगे हम कखन सिमरिया तऽ कहलियै तोरा के? अहाँ कहि के गेल छलियै, अहाँ बिसरि गेलियै। बिसरि? हँ। बजबे तू, बजबे तू गे, काम करनी नहि तन गे। आँय, तू तऽ केहन बढ़िया, तो ओतऽ से भागला छमैक के। दाइ, आ सब अहाँ केहन काम छियै काज हमरा ये? करे पड़ल। एको रत्ती अहाँके शरम लिहाज नहि होइया? अपने घर के खिंताई करै छी। की कहियन बाबूजी हिनका, की कहिए? हिनकर बेटी तऽ एतऽ आबि के हमरा चौकस बनि के खा रहल है माछ मत, आँय, माछ भात खा रहल है। आ ओतऽ हमरा अपने अंगना घर बाहरे पड़ल, बर्तन से एक ढाकी छोड़ि के चलि आयल छलै, सबटा माजे पड़ल, चूल्हा के से छाउर हम उठेलहुँ। अब कहथिन तऽ मर्दाबा भऽ के हम घर के काम काज करियै? ई तऽ खराब भेली। है ये, ई कोन शिक्षा ये? झूठ फूस बजै छी, लबरी लफंगी नाही। आँय, तैं कहै लोक एहन एहन लोक के ना भाई, ना ई सब नहिरे की बाप झूठ ससुरे बाजै बाप छी होय। गे? बुझलियै काम कि नहि? छोड़बै के ताहि दुआरे तो आली। काम करे के खातिर अहाँ नहिरा में बाप चलि रे बाप। बाबू, ओ तो हमरा से काम करबै है। तऽ काम नहि करे दौ सब चीज, तऽ बैस के खिए दौ। बाबू, बर्तन मजाबै है। सब चीज करऽ पड़तौ, लेबा तेबा सब चीज करऽ पड़तौ तोरा। तो भैंसो धुआबै है। ये, अहाँके बियाह कथी ला केलक हँ? घर के कामे धंधा ला ना कि अहाँके आरती उतारे ला सुंदर मुँह के? अहाँ कहाँ ओते काम करै छियै? बुझियौ, बुझियौ, मौगी में हार के की काज है ये? आँय, घर के काज है कि नहीं करना है? आ घरों के काज में कहे ना करू, कर देखैत रहे हमरा ना। अच्छा, शांत रहू, शांत। मर्दाबा भऽ के हम घर के काज करू? अहाँ अहाँ के से अहाँ कि नहीं? आँय, अहाँ के से परदेश खटैया, अहाँ करै छी कि नहीं सबटा काम हम काज? सबटा काम करै छी, हम ससुर के कपड़ो लत्ता खींच दै खा ले आ छी। साथे जो खा पी के जाय पड़तै। हाँ। फिर काम करऽ पड़तै हमरा। करऽ पड़तै। तोरा विवाह कथी लए केलियै? ना ना फटा, अखन तऽ हम तोरा विवाह कथी लए केलियै? या तो हम दिए की फाय, चल के चल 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 जल्दी। अच्छा, हाथ धो दियौ ने, हाथ धो दियौ। हाय, बैग लाओ सर, बैग लाओ। एते काम चोर भेलै एते। हम कहलिए सही में हमरा ससुर के कुत्ता काटि लेलकै हन, जाइ है भेंट घाट करे ला तऽ जाइ दै छी। जाउ एतऽ से। आ जतऽ आबि के रहो पर काम के डर से एतऽ आबि के गुबुर गुबुर खा रहल या, गुबुर गुबुर खा रहल या। तऽ आइके बर्तन सब माजि देने छी नै? मारत मारत पस्तोट से सोरे दे फाड़ देबो। जाउ एतऽ से। चल जल्दी। यो। चल बाबूजी। हाँ। जोड़ा ने सियो आ अनार है, खा ले। ठीक छै, ठीक छै। ना जाउ, लऽ लेब हम। हमरा ससुर ठीक है। जा। नीके। कोना 4 दिन रह देते, 4 दिन मात्र, 4 दिन रह देला। अच्छा, पूछि लै छी हम कनि। नमान, 4 दिन रह दियौ ने कनि। भाग, एक नंबर के कमीना है यार। भसिया गेल की ना? बेटी का लोग विवाह पर लोग किस लिए करता आँय? करता है? जब ओकर घर बेटी का ब्याह किस लिए करता है लोग, हैं? जब आपको आप अपने नंग रखना था तो क्यों बेटी का ब्याह किए? लेभान, राखै ला थोड़े हम रखबै। शांत सब भऽ जाओ, शांत भऽ जाओ, नहीं एते बोलू। बेसी लबर लबर नहीं बाजिए आज तारीख के बाद। ठीक छै हम नमान। डपने नहीं देंगे यहाँ। जाओ, चल जाओ। कोनो बहाना रहेगा, अगर हकीकतो होगा तो की हम नहीं करबै? देंगे। काम धंधा करे पर चल। सासुर में जाओ, जाओ। चल तू। जाओ, मन खुश कर। अहाँ सब की देखै छियै टुकुर टुकुर यौ? अहाँ सब की देखै छियै? हाँ, एहनो एहनो मौगी होइके चाही यौ। सभक मौगी है, लेकिन हमरा मौगी एहन ककरो नहीं है। हम बुझियौ तऽ कामके डरसँ एकदम कहलकै हमरा बापके कुत्ता काटि लेलक, हमरा भेंट घाट करै लए जाय दिअ। आ से देखियौ, हमरा सनके सुधा बुधा घरवला कहलकै ठीक है जो। आ बुझियौ तऽ एतऽ आबिके गुबुर गुबुर खा रहल यऽ आ नहि ओकरा बापके कुत्ता काटने, नहि कुछो, आ बैठ के अपन खा रहल यऽ। आ ओतऽ काम काज केलहुँ हम मर्दाबा जकाँ। आ बुझियौ तऽ एनाहितो करबाक चाही। अरे, औरतके काम की छै? घरके काम काज करनाइ छै। आ ओहि कामसँ अहाँ डरैत रहबै, डरैत रहबै, कते दिन डरबै? ताहि दुआरे अपने सबके कहै छी, जेहन गलती हमर बहू केलक ओहन गलती अहाँ सब कखनो नहि करब, कखनो नहि करब।